बिहार के इस मतदान के इस अवसर पर मेरी अपनी ओर से सभी मतदाता भाइयों बहनों से अपील है कि वो अपने मताधिकार का सही से उपयोग करें और अब कुल मिलाकर लोकतंत्र के इस महायज्ञ में अपनी आहुति दे। और जिस प्रकार से माहौल दिख रहा है, फिर एनडीए सरकार, फिर नीतीश कुमार दिल्ली में जब यशस्वी प्रधानमंत्री एनडीए के नेतृत्व कर रहे हैं, तो जनता विकास चाहती है और फिर एक बार एनडीए की सरकार बन रही है। दुर्भाग्य के साथ कहना पड़ रहा है कि नेता प्रतिपक्ष जब बिहार में वोट डालने का समय, पहला चरण चालू हो गया है, ऐसे में हरियाणा चुनाव की बात निकाल करके भ्रमित करने का प्रयास कर रहे हैं। उनकी ये बात किसी के गले उतर भी नहीं रही है। जैसे उनने पहले चुनाव आयोग की ईवीएम मशीनों को लेकर के देश भर में माहौल बनाया था और सुप्रीम कोर्ट में उनकी इस बात का धज्जियाँ उड़ी। मैं उम्मीद करता हूँ कि वो अपनी गरिमा का ध्यान रखें और ऐसी बातों से बचें। मुहरी है, बुझलहुँ? एकदम एक मुहरी। एम्हर आम्हर जनता नहि झाँकि रहल छै। सीधे ओकरा कमलके फूल 3 नंबर बटन दबाबैके सब मन बना लेने अछि। एहि काम हम केलिए नहि यौ, काम केलिए यऽ गरीब गुरबाके लेल। एतेक काज केलिए यऽ जे 400सँ 1100 पेंशन भऽ गेलै, 125 यूनिट बिजली फ्री भऽ गेलै, 10,000 महिलाके बिजनेस करैके लेल मिल रहल है, ओ राशि 2 लाख तक चलि जेतै। तकर इज्जत घर मिललै। एतऽ रोड सड़क कनेक्टिविटीके मामलामे बगलमे एम्स आबि गेलै, एयरपोर्टके पुनरुद्धार भऽ रहल अइ जे 20-25 मिनटमे हमसभ पहुँच जाइ छी। दरभंगामे मेट्रो आबि गेलै। मिथिला हाटमे अहाँ जइयौ, पर्यटक स्थलके रूपमे कतेक डेवलप भेलै। सौराठ बगलमे अछि, ओतऽ देखियौ मिथिला पेन्टिंगके कतेक चमत्कार जे छै जे एहिठाम भऽ रहल है। दू दू गो स्पीड हाईवे भऽ गेलै, आमससँ दरभंगा एयरपोर्ट आ सिल्लीगुड़ीसँ एतऽ गोरखपुरसँ सिल्लीगुड़ी। रामायण सर्किट बनि रहल है। तऽ काज भेलैए गरीब गुरबाके लेल। गरीब गुरबाके जे पहिलेसँ लाभ अनाज वगैरह मिलिए रहल छलै, किसानके मिल रहल छै किसान सम्मान निधि, तऽ ईसब काज भेलै। काजके आधार पर हम कहि रहल छी। स्टार प्रचारक तऽ हमर एक एक कार्यकर्ता अछि। हमर बूथोके कार्यकर्तासँ जे पुछबै ने, तऽ ओहिना अहाँसँ बात करत। हमसब बौद्धिक मामलामे सबके एते डेवलप कऽ देलियै यऽ जे नीक बेजायके सबके अनुभव हइ। आ मनोज तिवारीके कोइ व्यस्तताके कारण नहि आबि पायल हेता, बुझलहुँ? माननीय एतेक एते यशस्वी मुख्यमंत्री मध्य प्रदेश अपनेके बीचमे अयला, ई कम बड़ी बात नहि है। आ सामाजिक विद्वेषसँ आ सब आदमी ऊपर उठू आ जे विकास कऽ रहल अइ, जे मिथिलाञ्चलके संरचना कऽ रहल अइ बढ़िआँसँ, जे अग्रिम पंक्तिमे ई बिहारो देशमे स्थापित होइ, तऽ ईसब कास्टिज्म, करप्शन आओर क्राइम जे बिहारके जला रहल है, ओहिसँ ऊपर उठि कऽ मतदान करू आ सुन्दर बिहारके रचना करू, सुन्दर मधुबनी, सुन्दर बिस्फीके रचना करू। जस का तस एक भी विधानसभा वो थे और रहेंगे। आप लोकतंत्र का चौथा स्तंभ देख ही रहा है बिहार का चुनाव और है जनता जनार्दन का जो उत्साह है, वो आप लोग देख रहे हो चरम में। चारों तरफ आपको सिर्फ और सिर्फ भारतीय जनता पार्टी और एनडीए की सरकार, सुशासन की सरकार दिख रही होगी। और इस बात का अंदाज़ा आप तभी लगा सकते हैं कि विरोधी पहले से ही अपना हथियार डाल चुके हैं। एक दिन पहले राहुल गांधी का प्रेस कॉन्फ्रेंस ये बता रहा है कि उनको ये मालूम हो चुका कि बिहार में पूर्ण बहुमत और बहुत बड़ी बहुमत के साथ एनडीए सरकार बन रही है। मैं रहने वाला मध्य प्रदेश का हूँ। यहाँ पर अभी प्रवासी के रूप पर बिहार चुनाव देखने आया हूँ। हमारे मुख्यमंत्री जी यहाँ पर आए थे और मुख्यमंत्री जी का जो यहाँ पर जो लोगों का उनको प्रेम मिला, तो ये उन सब लोगों के लिए है जो जाति की राजनीति करना चाहते हैं और जाति के आधार पर। यहाँ भारतीय जनता पार्टी में कोई जाति के राजनीतिक कार्यकर्ता का सम्मान होता है। ये बिहार की जनता, बिहार की धरती से संदेश गया कि हमारे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव जी हमारे प्रदेश के मुख्यमंत्री हैं। ऐसे लाखों कार्यकर्ता, कभी भी कुछ हो सकता है, तो बिहार की जनता के लिए भी बहुत बड़ा होने वाला है कुछ।